आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मागुल भऽ गेल हैत कि हमरा लोकनि आजुक दिनसँ पवित्र पोथी के एक क्रमबद्ध अध्ययन में एकटा आर नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ चुकल छी। आजुक दिन हमरा सब सपन्याक पोथी तकर एक अध्याय एक पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। तहन आजुक अध्ययनक आरम्भ हमरा सब सपन्याक पोथी के प्रथम अध्याय के प्रथम पदक पढ़ि कऽ कऽ रहल छी। अमोनक पुत यहूदाक राजा योशियाक दिन में हिजकियाक पुत अमरियाक परपोता आ गदल्याहक पोता और कुशीक पुत सपन्याक लग में यहोवाक वचन पहुँचल। सपन्याक पोथी एक अध्याय तकर एक पद एहि बातक कहैत अछि। सपन्या बता रहल छथि जे हुनक सम्बन्ध राजघराना सँ छनि। महान राजा और राजघरानाक ओ पुत थिकाह। हमरा लोकनि एहि बातक अध्ययन एहि पोथी के परिचय में सेहो कयने छलहुँ हेँ। हिजकियाह जे यहूदाक राजा छलाह ओ हुनक परपितामह रहथि। सपन्या अपन भविष्यवाणी योशियाक राजाक काल में कयने रहथि और ओ काल अंतिम आत्मिक आंदोलनक काल छलैक जे आंदोलन यहूदा प्रदेश में भेल छल। ओहि काल में एकटा जागृति आबि गेल रहैक। ई महानता में अर्थात एहि महानता में सँ ओ एक छथि, अर्थात यह बात ओहि काल में कयल गेल छलैक और ई आंदोलन बहुत काल धरि नहि चललैक। मुदा हाँ, ओ तऽ आत्मा में रहैत अर्थात आत्मिक आंदोलन में व्यस्त छलाह। सपन्या राजा आमोनक कालक विषय में किछु जानैत छलाह जे एकटा क्रूर राजा रहैत, अर्थात ओ एकटा क्रूर राजा छलाह और मनस्सेक राजाक में सँ सेहो ओ जानैत छलाह। ओ सेहो एकटा बड भयानक राजा छलाह। आओर आब एहि कारणे यहूदा प्रदेशक ऊपर न्याय अबैया रहै आ इसराइली लोकक ऊपर सेहो न्याय अबैया छल आओर हुनक समाद बड उलट पुलट कऽ कऽ बताल गेल छलैक। यहोवाक क्रोधक दिन। यहोवाक यह वाणी छनि, हम धरती पर सँ सब किछु मिटा देब। सपन्याक पोथी 1 अध्याय तकर 2 पद। एक बेर आर देखियौ, यहोवाक यह वाणी छनि, हम धरती पर सँ सब किछु मिटा देब। अर्थात परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि जतेक किछु एहि धरती पर अछि ओहि सबटा वस्तुके हम मिटा देबैक। ई वास्तवमे बड कड़क भाषा अछि, बड कठिन भाषा अछि। परमेश्वर कहै छै जे हम तऽ न्याय करऽ जा रहल छी, अर्थात हम न्याय करऽ चाहै छी, आ जहन हम न्याय करब तहन एहि धरती परक सबटा बातक मिटा देब आ भूमि के अर्थात एके दाम सुखाड़ कऽ देब आ सुखा कऽ हाड़ जकाँ बना देब। एहि बातक ओ परमेश्वर बाजि रहल छथिन। आ हम तऽ बस साफ कऽ देब जहन हम न्याय करब। आ जेना नेन्हा हमरा सभक एहि भविष्यवाणीमे आगाँ बढ़ेबाक प्रयास करैत छथि, हमरा सभक एहि बातक सिखबाक अछि। हमरा सब एहि बातक चिन्ह जायब जे ई न्याय खाली इसराइलीके भूमि पर नहि होयत आ नहि तऽ विश्वव्यापी हैत, अर्थात ई न्याय खाली ओहिठाम नहि हेतैक, मुदा ई न्याय सम्पूर्ण विश्वमे हैत, जाहि बातक एहिठाम भविष्यवाणी कयल गेल अछि। प्रकाशनक पोथी एहि बातक बड पक्का समर्थन करैत अछि आओर एहि न्यायक कालक विषयमे बताबैत अछि। आ ओ एहि महाकलेशक कालमे, ओहि कालमे ई धरती सबटा यहोवाक न्यायसँ भरि जेतैक आ जे न्याय हुनका पर औतैक। आओर यैह बात परमेश्वरक ठीक सन्मुखमे होइत अछि आ परमेश्वर तहन सहस्राब्दीक राजक स्थापनाक पुनः एहि धरती पर नव कऽ देतनि, अर्थात एहि धरतीक सब किछु बदलि देथिन। हम मनुख आ पशुके मिटा देब, हम सरङक चिड़ियाके आ समुद्रक माघके आ मिटा देब, आर राखल गेल ठोकर सहित दुष्ट आर धरती पर सँ मनुखक नष्ट कऽ देब। यहोवाके वाणी छनि। सपन्याक पोथी 1 अध्याय तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम मनुख आ पशुके नष्ट कऽ देब। एहि न्यायमे समस्त जीवित प्राणी शामिल छथि। आर हम जहन ई इसराइलक भूमि पर गेल छलहुँ हेँ, हमरा सब एहि बातक देखने छलहुँ हेँ। कतौ ऊँच ऊँच पहाड़ी अछि, अर्थात ओहिठाम गलीलीके समुद्रक कछारमे एकटा चिड़ियाखाना अछि। ओ सब एहि बातक प्रयास कऽ रहल छथि कि जतेक पशु इसराइली प्रक्षेत्रमे अखन पाओल जाइत अछि तकरा ओहिठाम आनि कऽ राखल जाय, अर्थात हुनका बचा कऽ राखल जाय। जे पशु पक्षी इसराइलीमे बाइबिलक कालमे छलैक, ओ सब ओहि समस्त प्रकारक पशुक जोर करबाक प्रयास कऽ रहल छथि। एतद जेना जेना इसराइलीके जनसंख्या बढ़ल जाइत अछि, ओहिठाम ओहि बातक होइत गेनाइ अखन जरूरी लागैत अछि, मुदा ई बात अखन धरि सम्भव नहि भेलैक। हमर महान देशमे यैह बात कयल गेल। प्रभुके एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे बाजि रहल छथिन, किछक प्राणीके अर्थात किछु प्रजाति गायब भऽ गेल अछि, अर्थात प्राणीके किछु प्रजाति गायब भऽ रहल अछि। परमेश्वर कहैत छथि जे हम जहन न्याय करब तहन एहि धरती पर सँ सब किछु मिटा देब। कठिन भाषाके प्रयोग एहिठाम परमेश्वर कऽ रहल छथि, अर्थात ओ बड कठिन भाषामे अहाँसँ गप कऽ रहल छथि, किएक तऽ न्याय बड भयानक न्याय हैत। अर्थात हम यहूदा पर और यरूशलेमक समस्त निवासी के विरुद्ध अपन हाथ उठायब, एतद एहि स्थानमे सँ भलाक बचावल जायत और आकारक पुजारी सभक नामक हुनक याचक सहित नाश कऽ देबैक। सपन्याक पोथी 1 अध्याय तकर 4 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। हम अपन हाथक यहूदाके विरोधमे उठायब और यरूशलेमक समस्त प्राणीके ऊपर हम अपन हाथक उठायब। एहिठाम परमेश्वर बता रहल छथि जे यहूदा और यरूशलेमक न्याय कयल जेतैक, अर्थात दुनूके न्याय अलग अलग कयल जेतैक। हम एहिठाम भालाक समस्त पुजारीके अर्थात एहिठामसँ तितिर बितिर कऽ देब आर ओ सब वस्तु जे परमेश्वरक न्यायक मानैत छथि ओ एहि हिसाबे एहिठामसँ अलग कयल जेताह। एहिठाम बड स्पष्टताक साथ एहि बातक बाजल गेल अछि। ओ अछि आकारक पूजन, अर्थात हबक्कुक भविष्यवाणीमे परमेश्वरक 5टा कारणक बताओल गेल छलनि जाहि कारणे ओ हुनका सभक न्याय कऽ रहल छथि, अर्थात हुनका सभक न्याय कयल जेतनि। ओ न्याय आनसमे अर्थात जे न्याय आनऽ जा रहल छथि, किएक तऽ ओ सब किछु खास पाप कयने छलाह जकरा परमेश्वर गिना रहल छथि, आओर ओहिमे सँ आकारक आराधनाक पाप सेहो शामिल छलैक, आर ई हुनका सभक पाँचम पाप रहनि। मुदा सपन्याह एहि बातक तुरन्त सन्मुखमे तऽ आनैत छथि, आओर ओ झूठा धर्म छल। पवित्र पोथी सिखाबैत अछि जे न्यायके विषयमे न्यायक कहियो एहि पोथीसँ आरम्भ करैत अछि। एहिठाम मानवीय सरकारक एकटा दर्शनक देवल गेल अछि आ तकरा अहाँ पयलहुँ हेँ जे ओ मानवीय सरकारक लेल उत्तम अछि, आर यह बात समस्त राष्ट्रक लेल सेहो सत्य अछि। कोनो राष्ट्रक गिरावटक आरम्भ परमेश्वरक नहि मानलाक कारणे होइत अछि आर धार्मिक राजनीतिक कारणे होइत अछि। ओ सब तऽ जीवित और सच्चा परमेश्वरक दिस सँ फिर गेल छलाह। जे सब केओ परमेश्वरसँ अर्थात सर्वोच्चा परमेश्वरसँ स्वयं कऽ फरक कऽ लेताह, हुनका सभक हृदयमे, हुनका सभक राष्ट्रमे परमेश्वरक शान्तिक अनुभूत नहि कयल जा सकैछ। आ राष्ट्रक दोसर खसेबाक कारण नैतिक पतन होइत अछि। दोसर गपमे राष्ट्रके खसबाक दोसर कारण नैतिक पतन सेहो होइत अछि, आ तकरे कारणे राष्ट्रक खसनाइ भऽ जाइत अछि। आ राजनीतिक गिरावट सेहो राजनीतिक उपस्थितिके बताबैत अछि। आजुक युगमे बहुत लोग एहि बातमे रहैत छथि या बातक सोचैत रहैत छथि जे हुनका सभक समस्या तऽ मुख्यतः की छनि, अर्थात ओ सब बासी समस्याके लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। बहुत लोकक समस्या इएह छनि कि हुनक देशक सरकार नीक नहि छनि, हुनक प्रदेशक सरकार नीक काज नहि कऽ रहल छथि, एतद हुनका सभक बढ़ोतरी नहि भऽ रहल छनि। मुदा परमेश्वरक वचन अहाँक बातसँ सहमत नहि अछि। दोसर समूहमे ओहि बातक बतौने छथि, जँ मनुख सुधरि कऽ हमरा अनुसार हमर वचनक अनुसार चलताह, जँ अपन पापक मान लेताह, प्रार्थना करताह, तो हम हुनक देशके जेनाक तेना कऽ देबैक। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक दोसर इतिहासक पोथी 7 अध्याय आ तकर 14 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। अर्थात मनुख हिंसक भऽ गेल छथि, हुनका मोनमे दया खत्म भऽ गेल छनि। शनैः शनैः मनुख बहुत बेसी निर्दयी भेल जा रहल छथि। सांसारिक विधामे हुनक सान्निध्यता ततेक बढ़ल जा रहल छनि कि मनुख बहुत बेसी परमेश्वरसँ दूर भेल जा रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सपन्याक पोथीमे देखै छी, आ इएह मनुखक मुख्य समस्या छनि। हमरा सब बड़ स्पष्टतामे एहि बातक सीखै छी वा बुझै छी जे समस्त बातमे सब बातसँ ऊपर परमेश्वरक सर्वोच्च स्थान जिनगीमे देबाक अछि, अन्यथा खाली धार्मिकता पूरा कयलासँ अहाँके कहियो परमेश्वरक शान्तिक अनुभूति नहि हैत। अर्थात धार्मिक उलटफेर समस्याक कोनो समाधानक कारण नहि थिक। अर्थात हमरा लगमे कलीसिया परमेश्वरक वचन बाँटैवला अछि, आ जहन कलीसिया परमेश्वरक वचनक बाँटैमे असफल भऽ जाइत अछि तहन अहाँ कोनो नीक बातक आशा नहि राखि सकलहुँ हेँ। समस्त कलीसियाके शामिल नहि कऽ रहलहुँ हेँ। एहि देशमे बहुत ठाम बड नीक नीक बाइबिल कलीसिया अछि आ नीक नीक पुरोहित सब सेहो छथि जे परमेश्वरक वचनक बता रहल छथि, आर प्रभु हुनके अनुसार हुनका जिंदगीमे काज कऽ रहल छनि। अर्थात बहुत नीक सेवक परमेश्वरक लेल ठाढ़ छथि। एहि बातमे संदेह नहि कि सब केओ ओहने भऽ गेल छथि, मुदा हम सोचैत छी जे परमेश्वर हुनको लेल छनि। मुदा बहुत पैघ पैघ कलीसिया अपना बाटसँ हटि गेल छथि, अपन विश्वाससँ हटि गेल छथि। ओ तऽ ओहिठाम आबि गेल छथि जे राष्ट्रक बड मजबूत कऽ दैत अछि, प्रभाव कऽ दैत अछि, आ हुनका कारणे राष्ट्र प्रभावित भऽ जाइछ। यह समाद एहिठाम सपन्याह अपन पोथीसँ अहाँक बा हमरा दऽ रहल छथि। तकर प्रतिफल राष्ट्रक जिंदगी पर पड़ैत अछि आ राष्ट्रक अवस्था कमजोर भऽ जाइछ। एकटा नीक राष्ट्रीय मनुख होयबाक कारणे अहाँक वा हमर कर्तव्य अछि कि हमरा सब गोटे परमेश्वरक संगे अवस्थित भऽ कऽ स्वयंके आगाँ लऽ चली। आर बात राजनीतिक अस्थायित्वके कारणे पैदा भऽ जाइ छै। अर्थात बहुत देशमे एहि कारणे राजनीतिक अव्यवस्था वा कुव्यवस्था पसरि जाइत अछि। आ जँ अहाँ ई सोचैत छी जे ई तऽ बड किछु अछि वा रूढ़िवादी प्रचारकक विचार छनि, तऽ अहाँक गलत छी। अर्थात अहाँक मनक हिसाब किताब गलत अछि। प्रभुक दास कहै छथि जे हम एकटा स्थानीय नामी अखबारमे सम्पादकीय पढ़ने छलहुँ हेँ जे ई बताबैत छल जे कलीसिया सब अपन अपन दर्शनसँ हटि गेल अछि। दोसर गपमे कलीसिया अपन अपन दर्शनसँ पाछाँ भऽ गेल छथि आ एहि कारणे ओसभ आत्मिक संवाद नहि दऽ पाबैत छथि। हुनक मुख्य पाती रहनि लोक मसीहके हुनका नामसँ धोखा दऽ रहल छथि। अतः एहिमे देशक देश लोकक आत्मिक उत्थान होइक। ओसभ एहन किछु काज नहि कऽ रहल छथि। लोक मात्र कलीसियामे एहि दुआरे जाइत नहि छथि जे हुनका केओ अपन एहि बातक लग आगाँ लऽ जाय। हुनक मुख्य उद्देश्य आराधना केनाइ नहि छनि। कलीसिया कोनो आत्मिक बातक लेल अछि ई बात ओ नहि बुझैत छथि। ओ ई बुझैत छथि कि कलीसिया आर आन बातक लेल अछि, ओ खाली आत्मिके बातक लेल नहि अछि। कलीसिया के मुख्य उद्देश्य आत्मिक बढ़ोतरी थिक, जाहिसँ मनुखक आत्मिक बढ़ोतरी हुएक। एकटा इतिहासकार रोमक पतनक 5टा कारणक बताबैत छथि। ओहि इतिहासकारक नाम गिबोन छनि, अर्थात गिबोन रहनि, ओ विश्वासी नहि छलाह। ओ एहिठाम बताबैत छथि कि रोमी साम्राज्यक पतन किएक भऽ गेलै। ओ 5टा कारण देने छनि। ओ सब लोकक सहिष्णुता आर सामाजिक अभेदनाके नहि बचा सकलाह, अर्थात बचा कऽ नहि राखि पेलाह, जे हरेक मानवीय समाजक आधारभूत अधिकार छनि। दोसर कारणक ओ बताबैत छथि कि लगातार कीमतक बढ़ोतरी लोकक नकारात्मक प्रयोग भऽ गेल छलनि आ पदाधिकारीगण अपन अपन स्थानक लेल लड़ाइ करैत छलाह और अपन अपन आराममे लिप्त छलाह। तेसर कारण पागलपनक प्रेम। प्रत्येक वर्ष खेल और खिलाड़ी भैसी उत्तेजक भऽ जाइत छलाह आर ओ सब खूनी भऽ गेल छलाह आर ओ सब अनैतिक नाममे सेहो खसल जा रहल छलाह। चारिम कारण बहुत पैघ पैघ शस्त्रागार के निर्माण कयल गेल छलैक, अर्थात कि दुश्मन तऽ घरेमे छलनि, अर्थात ओ दुश्मनसँ बचबाक लेल बहुत पैघ पैघ शस्त्रागारक निर्माण करैत छलाह। लोकक नैतिक पतन भऽ गेल छलनि। ओ पाँचम कारण बता रहल छथि कि धर्मक स्तरक पतन, अर्थात जहन लोक धार्मिक स्तरसँ स्वयंके खसा नेने छलाह तहन ओहि राष्ट्रके पतन आरम्भ भऽ गेलैक। हमरा लोकनि देखै छी कि जे मसीही नहि छलाह, जे विश्वासी नहि छलाह, ओ राष्ट्रके पतनक जे 5टा कारणक बतौने छथि ओहि 5टामे लगभग सबठाम इएह आबैत अछि कि मनुख परमेश्वरसँ अलग भऽ गेल रहथि। एतद रोमी साम्राज्यके अन्त भऽ गेलैक। सपन्याक समाद एहि पवित्र पोथीके समादक लऽ कऽ आबैत अछि जे पवित्र सिद्धांत छल मानवीय सरकारक आर ओ एहिठाम यहूदाक सरकारक जोड़ पर अर्थात हाथ हटौने छथि जे हुनक पतन किएक नहि होतिक, किएक होमऽ जा रहल छनि। अर्थात ओ बता रहल छथि कि हुनक पतन किएक होमऽ जा रहल छनि। एहि सबटा बातक कारण परमेश्वर पिता हुनका बतौने छथि। आकारक आराधना सपन्या देखलाह जे की भऽ रहल अछि। ओ देखलाह जे इसराइली सब अपन अपन बाट गमा चुकल छथि। जतऽ जतऽ महान राष्ट्र खसल अछि हुनका खसैमे आकारक आराधनाक मुख्य विचार रहल अछि, अर्थात आकारक आराधना ओहि सबटा राष्ट्रके खसैके मुख्य कारणमे सँ एक कारण बनल रहै। आ जहन मनुख सच्चा और जीवित परमेश्वरक बातक छोड़ि दैत छथि आ जहन ओ अपन महान नैतिकताके गमा दैत छथि ओ परमेश्वरसँ दूर भऽ जाइत छथि। एतद राष्ट्रक निर्माण रुकि जाइत अछि और यह बात राष्ट्रक और नैतिक पतनक गरतमे आनि दैत अछि आ सबटा राजनीतिक पतन होमऽ लागैत अछि। आ जहन राष्ट्रक राजनीतिक स्तर ओहिठाम खाली भऽ जाइत अछि राष्ट्र सेहो खस जाइत अछि आ समस्त देशमे राजनीतिक अस्थिरता पैदा भऽ जाइत अछि। बड रुचिकर बात अछि जे 3 प्रकारक आकारक पूजन हम विश्वास करैत छी जे अछि, जाहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। हम एहि स्थापनामे सँ एहि बातक देखैत छी जे पुरोहितक हटा देबिक। प्रथम कारण छलनि बालाकक आराधना आकारक पूजनक प्रथम स्वरूप छल। प्रथम प्रकार छल बाला, अर्थात बालक आराधनाक आरम्भ उत्तरी गणराज्यमे जरुबाबेलक कालमे भऽ गेल छलैक। हुनक पिता एकटा महापुरुष छलाह। सिदोनी लोकक बीचक आ दक्षिणी गणराज्यमे बालक पूजनक आरम्भ वएह करौने छलाह, अर्थात हुनक प्रसिद्धि ओहिठाम हुनके कारणे भेल छलनि। मनस्सेक राजाक कालमे भेल। आब जहन ऊँचा ऊँचा स्थान पर वेदी बनाओल गेलैक और पुनः बालकक आराधना आरम्भ कयल गेलैक, अर्थात बालकक आराधनाक आरम्भ बड जोर जोरसँ जोर शोरसँ कयल गेलैक। उदाहरणक लेल अहाँ लगले एहिठाम भविष्यवाणीके पोथी और इतिहासक पोथीके संगे एके संगे कने एक क्षणक लेल देख सकलहुँ हेँ। और एहि बिन्दु पर मनस्सेक राजाक विषयमे किछु पृष्ठभूमि अछि वा किछु पृष्ठभूमिके देवल गेल अछि, तकरा अहाँ देख सकलहुँ हेँ। देखियौ दोसर राजाक पोथी तकर 21 अध्यायमे एहि बातक बताओल गेल अछि। दोसर इतिहासक पोथी तकर 33 अध्यायके जँ अध्ययन करबक तऽ अहाँ देखब कि ओतौ एहि बातक ऊपर प्रकाशन देवल गेल अछि। कोनो राजा परमेश्वरसँ दूर नहि गेल छलाह, मुदा ई गेलाह अर्थात मनस्से। ओ पुनः बहुत देवताक आराधनाक आरम्भ करा दैत छथि, जे आराधनाक बड अनैतिक तरीका छल। बाल देवताक साथे साथ ओ सब एस्ट्रोथके आराधना सेहो आरम्भ कऽ देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी। एहि कारणे राष्ट्रक पतन भेनाइ शुरू भऽ गेलैक। आ जहन स्त्रीक सिद्धान्तक पूर्णताक लेल उपयोग कयल जा सकैत छै तऽ ई बात नैतिक आर पतनक दिस मनुक्खके लऽ जाइत अछि। दोसर गपमे यह बात मनुखक नैतिकताके पतनक दिस लऽ जाइत अछि आर यह बात राष्ट्रमे बाल देवताके आराधनाक संगे आरम्भ भऽ जाइत अछि। बाल देवताक आराधनाक स्वरूप प्राकृतिक पूजाक जकाँ अछि, अर्थात प्रकृतिक पूजाक जकाँ छलैक आर एहि बातक अंत बड खराब होइत अछि। आ जहन योशिया राजा भेलाह, अर्थात ओ एकटा नीतिवान आ नीक राजा छलखिन, ओ प्रथम बात यह छल वा प्रथम बात यह कयलाह जे ओ बाल देवताक आराधनाक बंद करौलथि आ वेदी सभक उखाड़ि पुखाड़ि कऽ एम्हर ओम्हर कऽ देलाह। आजुक युगमे किछु लोक शैतानक आराधना करैत छथि आर ई बात बालके आराधनाक स्वरूपमे अछि, अर्थात बालके आराधनाक जकाँ ई बात कहल जा सकैछ कि छलैक वा अछि जो अखन भऽ रहल अछि। जे बात प्रभु कोनो परिस्थितिमे पसन्द नहि करताह, भने अहाँ केतबो हुनका मानैत होबनि, जेना हुनक सिद्धान्तसँ प्रतिकूल जायब परमेश्वर कहियो अहाँके माफ नहि करतैथ। आकारक आराधना कार रूपावलासँ आबैत अछि। सपन्या कहैत छथि जे एहि तरहक पुरोहितक न्याय करल जेतनि। सपन्याक पोथी 1 अध्याय तकर 5 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ सब अपन बाड़ीके छल पर सरंगक गगनक दण्डवत करैत छथि वा ओ सब यहोवाक दण्डवत करैत छथि आ हुनक शपथ खाइत छथि, एहि पर सेहो मोलेकक शपथ खाइत छथि। सपन्याक पोथी 1 अध्याय तकर 5 पदमे ओ एहि बातक बता रहल छथि। आर ओ सब तऽ अपन बाड़ीके छत पर सँ सरंगक गणक दण्डवत करैत छथि। एहिठाम सपन्या आकारक पूजनक दोसर प्रकारक बता रहल छथि जे ओ देशमे आबि कऽ लोकक भरमा देने छलैक। मुदा एहि बातक अंत बड खराब तरीकासँ होइत अछि। हुनका सभक बाड़ीके छप्पर पर सबटा होइत रहनि आर ई बात एखनो इसराइलमे सत अछि। ई तऽ ओ स्थान छल जतऽ साँझके परिवार जोर होइत छलाह। वास्तवमे तऽ परमेश्वर तऽ ओहि छतक ऊपर रंगीलोक देबाक अव्यवस्था देने छलाह, जाहिसँ केओ छत पर सँ नहि एहि बातक लऽ कऽ खसैके कि परमेश्वर हुनकासँ प्रसन्न नहि छथि आर ओ नीक रीतिसँ आराधना नहि कऽ रहल छथि। सपन्या कहैत छथि जे बाड़ी पर अर्थात बाड़ीके छत आराधनाक स्थान भऽ गेल रहैक। और अहाँ देख रहल छी जे आकारक पूजनक कोना के ओ छठेमे घुरि रहल छथि, अर्थात छते पर लऽ कऽ ओ सब घुरि रहल छथि। एकर अर्थ तऽ इएह भेल जे सबटा बाड़ी लुकायल छोट मन्दिरक स्थान बनि गेल रहैक, जतऽ आकारक आराधना होइत छलैक। आकारक आराधना सही अर्थमे बाड़ीमे पहुँचल रहल चाही, तहने एहि बातक मान्यता देवल जा सकैछ। आर ओ सब यहोवाक आराधना सेहो करै छलाह। देखियौ, अर्थात दुनू पाँव, एक पाँव एहि नाव पर आ दोसर पाँव दोसर नाव पर, अर्थात ओ सूर्य चन्द्रमा और तारागणक सेहो कहैत रहैत, अर्थात हुनक आराधना सेहो करैत छलाह। ई तऽ सृष्टिके आराधना छल, नहि कि सृष्टिकर्ताक आराधना। हुनका सभक तऽ सृष्टिके नहि मुदा सृष्टिकर्ताक आराधना करबाक छलनि, अर्थात कऽ लेबाक रहनि जे बनावल गेल एहि बातक लेल अछि। ई तऽ आकारक पूजनक दोसर स्वरूप छल जे सब ओ अपन निर्णय रहत, अर्थात जे सबको सब गोटे अपनौने रहत। आ आकारक पूजनक जे सबसँ खराब तरीका छल आ सबसँ विकृत तरीका छल, जाहि बातक आब हमरा लोकनि आगाँ देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ आकारक घृणित तरीकाके। आब जे किछु बचि गेल एहि बातक अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। आब आजुक दिन एहिठाम अहाँ हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा लैके हमर काल भऽ गेल। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।